केकरासँ बतियाइ छियै? माँसँ। माँके फोन छियै? हँ, माँके फोन छियै। लिअ, बतियाउ। हेलो, हँ माँ, गोर लागै छियनि। आओर सब कुशल मंगल ठीक छथिन? अच्छा, तबियत पानी सब ठीक छनि? हँ हँ, भऽ गेलै लाल काकी अङ्गनामे बौआके बियाह? अच्छा अच्छा, आ केहन छै कनिया? ईसभ देख कऽ एलखिन? दुरागमन भेलै? अच्छा, आइए दुरागमन भेलैए। ओ हँ हँ, आब पूस चढ़ि जेतै ने, ताहि दुआरे दुरागमन भऽ गेलै कनिआँके। अच्छा अच्छा, कए दिन पर दुरागमन भेलै माँ? 7 दिन पर भेलै दुरागमन। हँ, भने 7 दिन पर होइ छै ने तऽ बड़ बढ़िआँ। अपन अथी चतुर्थी भऽ जाइ छै, दनौही भऽ जाइ छै, तऽ शान्तिसँ 7 दिन पर दुरागमन होइ भेलै तऽ बढ़िआँ बढ़िआँ दिनमे दुरागमन केलखिन। हँ हँ, नहि तऽ चतुर्थीए दिना, ओही दिन चतुर्थीके बियाह, ओही दिन की कहै छै दुरागमन, ओही दिन दनोही, बड्ड भऽ जाइ छै दिक्कत ओनामे। हँ, ई तऽ नीक केलखिन काकी। अच्छा, दिन छलै दुरागमनके। हँ हँ, आ केहन छलै माँ, देनी नैनी केना भेलैया? अच्छा, बढ़िआँ देलकैए सभ चीज। हम कहिते छलियै जे माँ देखथिन तऽ करथिन फोन हमरासँ। हँ हँ हँ, अच्छा, आदर्श विवाह छलै। हँ माँ, ई तऽ खुशीके बात छै। नहि नहि, आदर्श विवाहमे अपना मिथिलामे भेनाइ बहुत जरूरी छै। आब बहुत जगह भऽ रहलै हन माँ आदर्श विवाह। हँ, हिनका सबके जमानामे अलग बात छलै। हँ हँ हँ, आब आदर्श विवाह होइ छै बहुत जगह। अच्छा, तैं देनी नहि केलकै या से किया कहै छथिन? नहि नहि, जे दै लैवला रहै छथिन। हँ हँ, से तऽ ठीके कहै छथिन जे अपना बेटीके शौखसँ कोनो चीज दैके इच्छा रहै छनि तऽ ओहिमे तऽ दबाव नहि रहै छै ने। आदर्शमे अहाँके जे इच्छा हुए दियौ, नहि इच्छा हुए, यथाशक्ति तथा भक्तिवला बात भऽ जाइ छै ने। हँ हँ, आदर्शमे तऽ से बढ़िआँ होइ छै, यथाशक्ति तथा भक्ति। अच्छा, बढ़िआँसँ देनी नैनी भेलैए। हँ हँ, नहि नहि, कमसँ कम ई दहेज गिन कऽ लैवला नहि ने केलखिन, ई नीक केलखिन। अच्छा, आब बहुत लोकके आदर्श होइ छै। हँ माँ, कनिआँ पसन्द पड़लनि? अच्छा, कनिआँ छै बढ़िआँ। अच्छा, आबक लोक सुन्दरे होइ छै? नहि नहि, पहिलोके लोक सुन्दर होइ छै। हँ हँ हँ, छै कनिआँ बढ़िआँ सुन्दर। नहि, हमहूँसभ सुनने रहियै, पढ़ल लिखल सब छै बाहरके। हँ हँ, अच्छा, बौआ लऽ जेथिन बाहरे? नहि, एखन एक महीना रहतै कनिआँ। अच्छा अच्छा, हँ, नहि ओ पूस महीना चढ़ि जेतै ने बुझाइ, ताहि दुआरे आ बौआ चलि जेथिन। हँ, नहि तऽ ओतऽ गृहस्थीके सामान सब इन्तजाम कऽ लेथिन, तहन कनिआँके लऽ जेथिन, भऽ सकै छै। हँ हँ, एक महीनाके बाद लऽ जेथिन से। अच्छा अच्छा, नहि माँ, ई तऽ नीक बात छै। कनिआँके परिवारके अपना सङ्गमे रखथिन तऽ ई तऽ नीक बात छै। हँ, ता एक महीना साउसोके सेवा कऽ देथिन। हँ हँ, अच्छा अच्छा, आइयो कए बेर जा कऽ देख एलखिन हेँ? अच्छा, बेसी काल जाइ छथिन एखन। हँ हँ, परोजन अङ्गनामे तऽ जते बैसू उठू सब इदागरी बिदागरी वाली सब छथिन एखन। अच्छा, बहिन दीदी सब सब एखन छथिन। हँ हँ हँ, नहि, सब जुटै छै ने माँ, गाँवमे तऽ होइ छै ने 2-4 दिन आओर बिताए कऽ जाय। तैँ हिनको नीक लगै छनि, जखन मोन होइ छनि चलि जाइ छथिन। हँ माँ, एम्हर कुशल मंगल सब बढ़िआँ छनि, बौआ बुच्ची सब बढ़िआँ छै। हँ, हमहूँ बढ़िआँ छियनि। हँ, हिनकर बेटो बढ़िआँ छै। गप तऽ केलखिन हँ ने एखने? हँ, आबि गेलखिन, आइ सवेरे आबि गेल छलखिन। नहि, बेटे नहि फोन केने छलनि, हमहूँ फोन केने छलियनि भिनसरमे, ई नहि उठेने छलखिन। हँ हँ, ई अपने एलखिन तऽ कहलखिन जे फोन लैयौ, माँसँ बतियेबै। फेरो बतियेथिन कि भऽ गेलै? अच्छा, भऽ गेलै। ठीक छै माँ, तऽ राखै छियनि। खाना पीना खेलनि? अच्छा नहि खेलखिन हन। माय ठण्डी बड्ड गिर पड़लै हन। कहै छियनि हिनका एहिठमन चलि अबै लए, से अबै नहि छथिन। कोन हिनका गाँवमे रहैके जिद पकड़ने छथिन। आब हम अयबनि तऽ हिनका हम लैए कऽ अयबनि, चाहे हिनका नीक लागनि कि नहि नीक लागनि। नहि नीक लागैए, नहि नीक लागैए, सोफापर बैसा दै छी आ हम बैसल रहै छी। नहि नहि, से आब हिनका जे इच्छा हेतनि अपन करिहथि, लेकिन हिनका आब हम लए आनबनि जबरदस्तियो। उएह तऽ बात छै माँ, नहि नीक लागैए, नहि नीक लागैए करऽ लागै छथिन। हँ हँ, अच्छा कोनो बात नहि। हँ ठीक छै माँ, गोर लागै छियनि। हँ हँ, जाउत खाउत पियौत ग। हँ हँ, खाना नहि खेने छै, जाउत खाउत। ठीक छै माँ, गोर लागै छियनि।